हम कुसुम झा एकटा कहि रहल छी खिस्सा जे हिरण का बलिदान। ई हम किताबमे पढ़ने छी। तऽ हिरणके बलिदान जे रहै से हिरणके पोसलकै पोसलकै तऽ पोसलकै आओर किछु दिन रखलकै अपना घरमे। फेर कहलकै कि जे हिरणके बच्चाके से मोन हेतै मम्मी सबके देखऽ सुनऽ लए, तऽ से नहि, हम छोड़ि दै छी। छोड़ि जहन देलकै तऽ ओ की छोड़ि तऽ देलकै, लेकिन कहलकै कि हम जाकऽ से अथीके देखब, हिरणके देखबै। गेलै, ओ गाछपर चढ़ि कऽ दूरबीन लऽ कऽ देखलकै। दूरबीन लऽ कऽ जहन देखलकै तहन देखैए तऽ की कऽ देखैए तऽ ओकरा टोलीसँ बाहर कऽ देने रहै। टोलीसँ बाहर कऽ देने रहै किएक तऽ ओ मनुष्य लगमे रहल रहै। तऽ अगर कोनो पशु पंछीके अहाँ जे रखै छियै मनुष्य लगमे, तऽ ओकर मनुष्यक ओकरा स्वभाव भऽ जाइ छै। आ फेर छोड़ि दै छियै तऽ ओकरा अपनामे नहि रखै छै, अपना जातिमे नहि रखै छै, ओकरा बाहरे रखलक। तऽ ओकरा बाहरे रखलकै। अहिना होइत होइत ओ की भेलै तऽ ओकरा जे बाहर रखै, ओकरा देखैत अथी होइ होइत होइत ओकरा की भेलै से मायके बचाबऽ, ओकरा मायके से बचाबऽके खातिर ओ हिरण अपन बलि दऽ देलकै। किएक तऽ ओकरा जानवर सबमे छै, अपन प्राणके अपन रक्षा करै छै, माय बच्चा सबके नहि देखै छै, किछु दिन रखै छै तकर। मनुष्य जन्ममे बड्ड दिन तक रहै छै, तऽ मनुष्यक ओकर जे भऽ गेल रहै तऽ मायके बचाबऽके खातिर जकरा मारऽ लए जे आबि गेलै बाघ, तऽ ओ बचाबऽ लगलै तऽ ओ मरि गेलै। तैँ हिरणके बलिदान नाम छै। ई हमरा छोट छोट कहानी सब पढ़ने छी बचपनमे, से सब अहाँ सबके हम सुनबै छी। आओर अहिना वीडियो सब लऽ लऽ कऽ हम